छै। हेलो, हम तऽ शादी करऽ लए तैयारे रही, लेकिन अहीं आइ बिहान आइ बिहान करैत रहि गेली। वादा कऽ कऽ तऽ तू धोखा देले और हमरा कहै छै। एहन नहि छै, हमरा एको मिनट मन नहि लगैए एतऽ। मन तऽ हमरो नहि लगैए। कते सपना देखने रहूँ कि तोरासँ बियाह करब, लेकिन तू तू केकरो और के नामके सिनूर अपना माथमे धऽ लेले। हम मजबूर रही तऽ हमरा करऽ पड़ल, सुन लेकिन ने। एतऽ हम घुटि घुटि के जियै छी। कहली तोरा ओतऽ भेँट करै लए आइयो तोहर सासुर? नहि, हमरा बात करऽ लेल तऽ हमरा बन झाड़मे भटकऽ पड़ैए। एते दूर चलि के एलियै घर दुआर छोड़ि के, तहन बात भऽ रहल यऽ अहाँसँ। आ भेटऽ लेल एतऽ भेँट नहि भऽ सकैए। फोन करै छियौ तऽ काटि किया दै छी फोन? हमर मनसा बगलेमे सुतल रहै छै तऽ केना फोन उठा लिउ ओतना? काल्हिओ केलियौ, फोन काटि देलही तू। हँ। जब जब फोन करै छियौ तू काटि देल करै छी। काटऽके मन नहि करैए, लेकिन बगलमे मुड़ी मोचरा रहै छै ने, एहि लेल न उठबै छी, काट काट दै छी। एक बेर तू फोन तऽ कऽ लेल कर हमरा। तोरासँ बात भेलाके बाद हमरो सुकून मिलैए। हमरा नहि बुझाइए, मछली जकाँ तड़पै छी। घर चलियै नैहरामे तऽ बड़ बड़ दिन बड़ बड़ राति गप करै छलियै, आ एतऽ हमरा एक बेर गप करऽ लए हमरा भटकऽ पड़ैए। बन झाड़मे एखन बाड़ी झाड़ीमे हम गप करै छी अहाँसँ। सुन ने, कोनो कामके बहाने तू बाजारमे आ ने। बाजारमे? असगर नहि जाय देतै कोइ। ब्यूटी पार्लरके बहाने। असगर नहि जाय देतै कोइ। एना हम प्रयास करै छी कि हमहूँ आबि जेबै। ठीक छै। आबैसँ पहिले फोन करिहे तू हमरा। ठीक, नीक जकाँ रहब। सुन ने। हँ। फोन किया नहि उठायल करै छी? फोन उठा लेल कर एक बेर। मुड़ी मोचरा हमर मनसा रहै छी ने बगलमे, तेँ फोन काटि दै छी, लेकिन हमर मन नहि करैए अहाँके फोन काटऽके। दूल्हा पसन्द पड़लो ने? दूल्हा की खाक पसन्द पड़तै? अहाँके जे पैरमे रूप यऽ ओकरा मुँहमे नहि छी। हमरा तऽ दिलसँ जानसँ हम अहाँके चाहले रही, लेकिन हम की जाने गेलियै, हमरा नसीबिये बतायल रहै। सुन ने। हँ। वीडियो कॉलिंग करियो व्हाट्सएप पे। बड़ा वाला मोबाइल चार्ज नहि छै, बंद कऽ के रखने छी। एहि लेल चार्ज नहि करै छी कि मुड़ी मचरा कहीं व्हाट्सअप नंबर अहाँके देख लेत। हमर नंबरमे कथी लिख कऽ रखने छी? कोन नामसँ सेव केने छी? जानू लिख लै छियै कोड भाषामे। ना, हमर नंबरमे मौसी लिख ले तू। मौसी? ठीके कहलियै, मौसिए लिख लेबै, नहि तऽ नानी की टुनकी वाला के बुझेबे नहि करतै कि हमरा जान के नंबर छै। और देखिए, बचा कऽ हमर नंबर रखिए तू। हम दिल में नोट कऽ लेने छी अहाँके नंबर। तोहर कते मेटतै? तोहर दुल्हा देखो ने। ई चुलपरुआ के हम मोबाइल छुई नहि दै छी, छोटका मोबाइल से बात करै छी अहाँ से। अभी तू कहाँ से फोन कऽ रहल छी हमरा? हम मानू ने घर से आधा 1 किलोमीटर न आगा चलि आयल छियै। ध्यान रखिए, कोई सुनो गाछीमे। कोई सुनो ने तोहर बात। नहि, एतऽ नहि आ सकै छी कोइ। नहि, नहि आ सकै छौ? न, चोरा के इम्हर एलियै ने। फोन कटै छलियै, अहाँके नहि बुझाइए? I love. हाँ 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 हाँ। रखै छी। यार से किया नहीं तू बात करबे आय? ए तें दुआरे हम कहै छलियै, घरवाली हमरा किया नहीं बेसी चाह चाह कऽ रहल हन। ना, उ मौसी के बेटा फोन केने छलै। चुप! मौसी के बेटा छलै गे? मौसी के बेटा? उ इंटर वाला फॉर्म भरती ने, ते फोन केने छलै। दोसर केकरो के समझाइहन, बुझली कि नहीं? जे तू पाठ पढ़ि रहल है ना, उ सब पाठ हम पढ़ल छियै पहिले से, बुझले? केकर बदल के केकरा से बतिया छला? मौसी के बेटा छलै। मौसी के बेटा से? हमरा तू हे खेल नहीं खेला। तोरा सन सन औरत के हम जे है बहुत नीक जगह तरीका से पहचानै छियै। मौसी के बेटा, नंबर नंबर की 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 करबै मोबाइल लेके? मोबाइल क की की करबै? ये नंबर लऽ कऽ इधर ला, देखियौ। ओ जानू नाम से तू सेव सेव केने छे जानू नाम से सिखबै छी मौसी के बेटा है नहीं है मौसी के बेटा है गे मौसी के बेटा है मौसी के बेटा है बोला गे मौसी के बेटा है बाप रे बाप हम जे जानतियै एहन तरीका की औरत है हम एकरा से बियाह करतियै हैं एते बड़का धोखा पहले ही किया ना कहला हमरा के किया ना कहला पहले धोखेबाज यार दिन देखे खातिर तोरा से हम बियाह कर लियौ पहले करी त फोन पर कि हमर दोसरा संगे सेटिंग कटिंग चलै है दिया ना मोबाइल मोबाइल ई मोबाइल के थकुच के हम फेंक देबै पोखरी में लेकिन मिले वाला नहीं हुआ तोरा ई ई रह कते काली बतिया छोड़े से नहीं जाए काय की कोला चाहे छे बता बता ना गे बता ना तू की कोला चाहे छे बता जल्दी आ सुनो ने ए, कथी लए कनिया के मारै छियै गे माय गे लव लव तार कनिया के कथी लए मारने जाइ छियै अहाँ अरे यहाँ नहीं बात बुझै छियै की भेलै से की करे है से हम जानै छियै की क्या दुआरे मारि रहल एकरा आ एना जे बाध बन में जे गाछ वृक्ष में मारै छियै लोक देखत तऽ की कहत बुझऽ नहि आबैया बूझे हमरा किया नहीं एते तऽ कोन हैं? एहन अनुचित हम काज अलसर कऽ छी देलक? तऽ कोन इंसान नहीं छी है अहाँ हमरा से कथी लए लड़ै के शान धेने छी लव कनिया मनिया के गाछी वृक्षी मान के लोक मारै छै अरे एकरा अब सोचे के चाही ना हैं शादी विवाह भेलै तऽ अपन पति के घर रहतै पति के संगे घुलते मिलते प्यार मोहब्बत वगैरह वगैरह करतै कि नहीं करतै ओ तऽ सब औरत के आँय? होइ छै जखनी बियाह भऽ जाइ छै तखनी अपना घरवला के बात सुनै छै घरवला के कहल कथा मे रहै छै कनिया एना किया बदमाशी करै छी अहाँ ओ हमरा मौसी के बेटा के फोन आयल छलियै तऽ हम गप करै छलियै तऽ ई मोबाइल छीन आशिक है एकर आशिक आ ई कोई मौसी के बेटा है हे यौ बौआ तऽ कनिया झूठ बजैया जानू नाम से मोबाइल में सेव केने ओकर नंबर आशिक के गे माय हैं गे अब जानू मौसी के बेटा होतै आ ये कनिया अहाँके एहन काज करैके चाही आँय कुमार बारमे जे कयलहुँ से कयलहुँ अहाँ आ बियाह भऽ कऽ अपना घर दुआर अयलहुँ आ अपना घर बरके चिन्हम अपन सब चीज समेट कऽ रखम कि आब यार प्यारके चक्करमे रहै छी अहाँ गांव समाज के लोग की कहतै गे हैं माय गे माय ई जे तऽ ढोरबा के बऊ एलै एकर जे है तऽ ओ तऽ अहाँके नाक दोसरा मर्दाबा सेटिंग है बाप रे हे सुनू यौ बौआ